हर पुरुष के बियाह से पहले के कहानी किछु और रहे ओकरा जीवन के, आ बियाह के बाद बदल के किछु और भऽ जाए। बियाह से पहले ओकरा नजर में सब रिश्तेदार एक समान रहे, लेकिन बियाह होते दू पार्ट में बटि जाए। किछु रिश्तेदार ओकर अपन पुरना रिश्तेदार आ किछु जे से ओकरा कनिया के रिश्तेदार। आ बियाह के बाद जे ओकरा कनिया पक्ष के रिश्तेदार एले तो ओकरा आव भगत आ व्यवस्था के तो कोनो बाते नहीं, पूछबे नहीं करू, अहाँ सब जानते हेबै। लेकिन पुरुष के जे अपन रिश्तेदार है पहिलुका, अगर ओहि में से कोनो रिश्तेदार चलि एले तो एकटा बहाना तऽ एकरा ओरियले रहत कि दूर जाओ बड़ माथा दुखाइया, जाय भेल से खिया दियौ। आ पुरुषो आब चाहियो क पुरना रिश्तेदार के तरफ ध्यान नहीं दऽ पबैया, किया आब रिमोट से चलऽ लगलै ने। अहाँ सब बुझते छियै कि टेलीविजन के बाप के दिन है कि रिमोट कहते 5 नंबर चैनल चलबै ला तो 10 नंबर चला देता है। आ भोल्टा के नहीं एगो पुरना दोस्त जे रहे स्कूल टाइम के स्कूलिया संगी, से एक दिन चलि एलै। एलै तऽ भोजन करे के लेल बैठल रहे, भोजन करैत रहे आ सामने में भोल्टा बैठल आ ओ भोजन कऽ रहल है। ताहि में ओकर कुत्ता एलै आ भोल्टा के दोसे दिसन जे से ठिकिया के ताकि रहल है। भोल्टा के दोस्त कहियो कुत्ता ठिकिया के तकिया, तऽ भोल्टा कहे हाँ ठीके ठिकिया के ताकि रहल है, जल्दी जल्दी खाओ नहीं तो कोनो ठीक नहीं काटियो लेत। भोल्टा के दोस्त कही कटा है से, कहिए कटा तऽ नहीं हेते हन, लेकिन जे है से ई अपन थारी चिन्है है ने, हम तो पहले ध्याने नहीं दिलिए, दरअसल यह थारी में सब दिन कुत्ता के हमर कनिया आनि के खाय ला दे। आ भोल्टा दुनू प्राणी नहीं एक दिन बैठ के प्रेम से बतियाइत रहे, तो बतियाइते बतियाइते भोल्टा के कनिया कह रहले आइये अहाँ तऽ एते बात कहै छी, लेकिन जे है से कहीं हमरा किछु भऽ जायत तब अहाँ की करबै। भोल्टा कहे दूर भाई कथी भाई से बात सब नहीं बाजू। तो भोल्टा कनिया कहे नहीं से अहाँ कहलिए कहीं हम मरिए गेली तब अहाँ की करबै। तो भोल्टा कहे रो भाई तब हम बता भऽ जेबो पागल भऽ जेबो। भोल्टा कनिया कहे कुछो है लेकिन जे है से ध्यान देबै दोसर बियाह नहीं करब। तो भोल्टा कहे हे पागल बता भऽ जाब तऽ पागल बता के कोन ठीक, कुछो कऽ सके। आब एक आदमी नहीं दरवाजा बैठल रहे एकटा भिखमंगा चलि एलै। तऽ भिखमंगा कहे मालिक बड भूख लागल है, खाइ लए कुछ जो रोटी भात है तऽ दिअ। तऽ ई कहि रहलै टमाटर खाउ टमाटर। मालिक टमाटर केना खेबै, भा रोटी भात है तऽ कुछो दिअ। तऽ फेर ई कहे टमाटर खाउ टमाटर। आब 2 बेर 3 बेर एनाहिए कहलकै तऽ भिखारी कहे ले आउ मालिक अहाँके विचार है टमाटरे तऽ की करबै, भूख आगू गुल्लरि मीठ, लाउ टमाटरे खाइ छी। ताहिमे ओकर कनिया आयल अंगना से, तभी भिखारी करे गिरहतनी मालिक कहि रहल है टमाटर खाओ टमाटर खाओ, कते टमाटर लाउ टमाटरे दिअ टमाटरे खा लै छी। ओकर कनिया कहे अपना तरकारी लए टमाटरे नहि है टमाटर खाइ छी। भिखारी करे मालिक तखन से कहे टमाटर खाओ टमाटर खाओ। तोहर कनिया कहे टमाटर खाओ टमाटर खाओ नहीं कहैया, बुझै नहीं छी तो तोरा हवा है से कहैया अहाँके कमा कऽ खाओ कमा कऽ खाओ।